आबै छियै बातसँ एते गर्मी लगलै, एते काम केलियै, बाप थाकि गेलियै। जाइ छियै आब घर स्नान करबै आ खेबै, तकर बाद कुछो हेतै। आरो तोरीके देखियौ, एहिठिना गायके ओहिना छै, गोबर पर ओहिना छै, के की कही कोनो कामे नहि छै। एहिठिना गाड़ी कोइ लए कऽ चलि जेतै। हँ, आइ जाइ छियै घरमे देखबै छी सबके ने। अरे बाप रे बाप, कतऽ गेल छै ने थाहे नहि छै, की करतै नहि करतै। धिया पुता धिया बुढ़वा सब चलै छै, हम बुढ़वा के कोई काम करे तैयार नहि छै। गे दादी कतऽ गेलो? बुढ़वा एको रंगी जैसे टिकटॉक कोन चलबै छी? टिकटॉक चलेबी तू कि पढ़बो करबी? दादी गेलो कतऽ? ऊपर। कोन ऊपर गए? छत पर चल गेलो। छत जो जोर कनी बोला के लाग ना। नहीं तू ना जो, हमें जा पड़ता है। इधर हम कहते बुरारी होय पे गए तो ले आइ के धिया पुता के कोन टेरे छो, हमरे जा पड़ते। देखै छ इतना गला सोरे देना छै, सब कुछ रहे, कोनो काम करे के नेते सब करे छै एको पैसा। केना करते नहीं करते थाहे नहीं बोले छै सबके। केना गाय माल राखते, केना की राखते थाहे नहीं छै, केना के धन संपत्ति राखते हो पाप, एको पैसा थाह नहीं छै। कोनो छियै कोनो काम धाम सबके नहीं भेट रहल छै। कोनो छियै बजबो कै छै। अरे बाप रे बाप, कथी ला धकरै छियै? कहियो इंसान का मुंह नहीं लगै। एकटा गप कहू, पोतियो तहिना टिकटॉक चलबैया, अहू तेहने बुढ़ारी में लिपस्टिक लगा लेने छियै। हैं कुछो करै छियै या अहाँ के मतलब बूढ़ भए गेलियै लिपस्टिक लगा घुमल घुमै छी टिकट चलबै ला? तो चलाबै नै त कथी करबै? हैं अहाँ के अग पोछ करब? हैं हमर अग पोछ नै करबै, गाय माल के देखबै कि नै देखबै? देखै नै छै गाय माल। अहाँ कतऽ गेल रहियै? कोन राजनीति लगबै ल गेलियै? कोन नेता पन बाद में रहियै हर जोतै। कोन हर जोतै छियै? कथी कोनो कदवा होइ छै आइ काल्हि से हर जोतै छै? अगो बाड़ी में कम काम छै। हां कोन बाड़ी में यो? कोन बाड़ी में पियाज कमबऽ पड़ै छै, पटबऽ पड़ै छै, कहिना होइ छै? हां एनाहिते होइ छै। कनिया कतऽ य? कनिया नहि देखलियै घर यार में से, आ चलि एलियै छत पर। के देलक जानकारी से छत पर छै? चोरी कहलक दाई टिकटॉक चलबैया उठना जाके। टिकटॉक चलबै छै तऽ कथी करबै? कथी करबै? अहाँके बैठलो देखै नहि होइया, न सुतलो देखै लए होइया, कुछो करै देखै लए चाहै छियै? नहि कनिया के देखै छी, छोरो के नहि देखै छी। कतऽ गेलियै ई सब? छोरा के केन गेलै? छोरा छोरा कतौ छै केन गेलै? कहू तऽ अहूँ लिपस्टिक एना के लगा लेने छियै? हैं बूढ़ो में कथी करबै? आ बैठक टिकटॉक चलबैत रहै छियै। चलाबै नै तऽ कथी करबै? जेने अहाँ छियै तेने अहाँके पुतोह यऽ, तेने अहाँके पोती यऽ। ए पोती के नाम नहि लए सकै छियै, पुतोह के लए लेलियै से भए गेलै, पोती के नाम नहि लए सकै छियै। छोरा कतऽ गेलियै? ने कनिया यऽ ने अहाँ यऽ, कामे ने कोइ करबै तऽ केना हेतै? तऽ काम नहि करै छियै, कथी नहि करै छियै? जाके देखियौ दुआरि पर। कथी देखबै दुआरि? एते गोबर लगल छै तऽ उठा देलियै से बजै छियै अहाँके। हमही उठा देब? हां तऽ नहि उठा लियै तऽ कथी फेनो नहि बजू ने। बाप रे बाप, कुछ करि तैयार केना के ई राजपाट राखतै थाहे नहि छै। हां केना के राजपाट रखबै? रखै वाली रखै छै ने, औरत के छै घर सम्हाले के, अहाँ एक खेत में काम करे के बुझै। गायो माल के वएह सम्हारबै, हमही सम्हारबै? गाय माल के करबै ने, अखनो एके बजली बुझलियै ने। एको बेर चैन नहि रह दै छै हमरा। हो बाप, बूढ़ छै, बूढ़ जकाँ छिच्छे नहि छै। केना से रहतै? कान से रहतै से कहू तऽ? कथी? हैं कथी बजै छियै? छिच्छा केना रहने रहतै? अहाँ तऽ लिपस्टिक लगा ले छै बूढ़ में, एना घसि लेलियै भरि मुँह, बट टिकटॉक चलि जाय। तऽ कथी करबै? तऽ कथी करबै? काम करऽ पड़तै। काम नहि करै छियै से अहाँके अरहालू से करि दिअ। यौ चलू दुआरि पर आबै छै घिना लगैया, देखै छी नहि नीक लगैया हमरा। नहि ने उठा लिअ, नहि ने भए गेलै, चुप। आ बेसी हमरा से लगड़ घोष नहि करू से कहि दै। कथी कए लेबै अहाँ? हम कथी करब? थाना में पेश कर जाके पेश कए दियौ ने। तऽ कथी करबै? सब खा लिअ खारी का सुति रहू जाके घर। सुतबै किया न? सुतबै किया न से? बाप रे बाप, कुछ करे तैयार नहीं छै। हो बाप, केना के ई रोजगार चलतै, केना घर चलतै थाहे नहि छै। चले दै छियै घर आबि कऽ महीना में। अही चलबै छियै? हां चलबै छियै ना, दै छियै ना घर में कते जोड़ चित के से देखै नै। अहाँ देर के लाबै छियै ही नै त के लाबै छी? एक राति छत पर चलि एलै त बिन बिनाले एलै नीचा से ऊपर। एक राति गेलियै छत पर? बुढ़ारी में कोन शौक छै टिकटॉक चलबै का? देखबै किया ना से देखबै। दिया पर चलबै चलबै छै, बुढ़ारी में अहाँ कोन शौक छै टिकटॉक चलबै? पति और के नाम लेलियै, हम चलबै छियै ना त पति और देखै चल त पति और के कथि नाम? सब तरह परेशान छै, सब टिकट एगो परेशान छै। बड़का मोबाइल भए गेलै, बड़का टा लए लै छै, बस एना टिकटॉक करैत रहै छै। त कथि करबै? कथी करबै? कोन काम छै? खेत रोपै महीना छै, अखाड़ महीना छै। गैयो मालक करबै ना, कुटियो सानी करबै ना। आइ त साँझ पड़तै तब न करबै। साँझ त भरि दिन नै खेतै गाय माल। अहाँ के अरहल त कुट्टी काट के सानी नै लगल छै? कतऽ लगल य? हम सब कुछ देख के लिए उतना सब कुछ देख के नै लगल रहै त एक राति लगा देती। एतेक धूप में काम क्या के आबै छै, कहियो नै भेलै धूप में काम के। रोड में गेल छै कहीं पानि दए आबियै। आइ चलू पुतोह लग, चलू अंगना में कोन काम नै भेल छै, चलू देखायब। कोनो काम नहीं करना चाहिए अहाँ और के। एकटा पुतोह य ओ अपन जागीरे करिए काठमांडू में, जागीर नहीं ओ दुनू ओतै य। एकटा बेटी के पोस पाल करै छी हम अहाँ ओकर, हैं? आ छोटकी पुतोह खाली सुतबे ना करैए घर में, कोनो काम नाम नहीं करैए। अहाँ त फटकार फटकार के तो ओइ बेदरा के कंठ सुखू कर देना छी। कोना छियै यार? कोना छै? बझिनिया ई अंगनो से नहीं निकलै छै, घर से नहीं निकलै छै, हमरा भरि दिना गारि सुनबैत रहै छी। कोना गेलै? कोना गेलै? ओहो घर में नहि छै, ओहो घर लगल छै, ओहो घर लगल छै त गेल छै कतऽ? कथी हम जानबै? कथी हमही जानबै? कथी हम करबै? घर में रहै छी अहाँ बुझबै के? हम के के बुझता? के बुझतै? हम बुझबै? छत पर त दादागिरी देखबै छियै, से घर पर हमही पैतबार करै छियै त करू ना। ओकरा सम्हार के अहाँ के राखऽ पड़तै त हमही राखि देबै। रखने छियै, केहन गेलियै? गेल हेतै कतौ। ताकि कलो ताकै लए जाइ छी। बाप रे बाप, कतऽ गेल छै? की भेल भेटल? चारू बल हल्ला करैत की भेल? नै मिललै, सौंसे गाम ताकलियै कतौ नै मिललै। कतऽ भागि गेलै? कतऽ पठा देलियै अहाँ? ताकि बेसी लगल घोष नै करू से कहि दै छी। बुझलु? अहाँ के खेनाइ बंद भए जाय। हां, खेनाइ बंद कर। बुझलियै ना? करै के लुरि या पहिले खेनाइ बंद कर दै छियै। गै चाची कतऽ छौ तोहर? बुढ़िया दर्शन ने देखै नै छै ओतऽ से। आँखि में कथी भेल तब कहै छै बुढ़िया बूढ़ भए गेलै तऽ। हां फूल छै। आइ हे अहाँ के एको रति विचार नै लगैया मन में? आ ए घर के जे सैटू मरद यार भूखले छै, बुढ़बा यार भूखले छै, से अहाँ के एक रति एतऽ बैठ के जे टिकटॉक चलबै छै, शरम नै लागैया एको रति? हां टिकटॉक चलै छी तब टिकटॉक चलबै छियै, एतऽ थारी रख बुझी बुझी देखियो देखियो अहाँ टिकटॉक वायरल भए गेल। देखियो चाची अहाँ के टिकटॉक वायरल भए गेल। कते लाइक कते तोरो के टिकटॉक में रस लगल छै गे? आइ गे सैटू भूखले छै ओतऽ खाय पिए नै। तब की करै छी गे? चाची भतीजी देहने छी। आ छोड़ा केना गेल? खाय टिकटॉक चले भीतर का। हां कहि ना। पूजा कते बजे छै? पूजा केना बजे छै? पूजा करे जाइ छियै। पूजा करले भूखले रहतै भीतर। थाल राखि देने छियै टिकटॉक। बाप रे बाप। पूजा हां आ छोड़ा कतऽ छौ? जल्दी बोलबा। छोड़ा कते बेर भेलै? कहाँ भेलै टाइम? अखनी 11 बजे। 11 बजे भूखले लोग रहतै। हां लोग हमरा बाजू पूजा करी त हमरा भूखे न लगै छै, अहाँ के बड़ भूख। उ टिकटॉक के भूख लगै टिकटॉक पर। टिकटॉक चलाइ छियै राति के सुतै छियै 12 बजे टिकटॉक चलाइ छियै त कखन नींद हेतै? कते लाइक बढ़लै? लाइक आ साइक के जे कथी भए गेलै तोरा लाइक सब खाली होइ छै? बुढ़वा देखी तोरा टिकटॉक वायरल कर देलियो। हां साइक लाइक नै कहै छै, लाइक कहै छै। त बुढ़वा के त जिसकाबै छियै, लाइक नै होइ छै करे। ए बुढ़वा को जिसकाबै नै, मन सनकी चढ़ल य अहाँ के। कथी मन सनकी चढ़ल छै? भोर जे एकटा काम करै छियै ना त चिपकल छै मोबाइल। बूढ़ छियै, जे जे हम करबै से से अहाँ करबै। अहाँ के देखी हम कथी करबै से भाषण। आ बेटा के बियाह किया करना छै से? कमा कमा खियाबियो खाली सब कहाँ चलबै ल घर में वाईफाई अहाँ खातिर बैठल छी। एक राति बुढ़वा के बजै छियै त बुढ़वा के लुकि के लै छै कना बूढ़ भए गेल छै। त लोकबै केना से? लोकबै केना से? ई छोड़ा कोना गेल छै? ई छोड़ा खाली सनकाना छै। कोना गेली रे? रे कते हल्ला करै छै? चल हल्ला केना करै छै? अभी त भूखले छियै। पूजा करे जाइ छै। खाली पूजा करबे करब त लोग भूखले रहतै। सुनै नै छी कतऽ धकलै छै एगो बुढ़िया से? हां देखी त मौकी केहन भिड़ल छै भोर से। आ जब भी पूजा करी अभी सवेरे सकाल त नै हेतौ। हां एकटा बाल बच्चा मांगि लेबी त ई का कमी आय बाप रे बुढ़ारी में अन्नो के साड़ी पिन्है छै, जवानी में त लगै छै डारे में खोसैत हेतै साड़ी कपार पे लइतो ले। हे जमानमा न एन्नम करना रही। अखन अन्नम करना त दी त कान पकड़ के ओना के भाग्या। कते बजे छै फूल 2 घंटा पूरा के का अभी हो जा। हां 5 घंटा ओना करते। हां त ठीक है, चल हम जल्दी आया। ए चलू भैया हमर बैल गोबना। हां त ठीक है चल। जाय छी। चलू आइ कहनो छै हमरा शनि दिना पूजा करै छी, हम शनि शनि दिना त पूजा नहि करबै। पीपर में कहनो छै जल ढारे। चलू ने पिपरे गाछ में। ई बुढ़िया बुढ़वा एना बियाह बियाह करत रहते, चुपचाप रहू, अहाँ ने ओकर पार्टी में लड़ब, बुझलियै ने? हां त चलू। त मियां छै त माइये दिसन नहि चल जाय। हां त चलू ने अहीं के पार्टी में रहबै। चलू हमरा पार्टी में रहब। हां त चलू एनी टाइम। नमस्कार सब गोरका, हमरा उम्र के तते धिया पुता छियै, पढ़े लिखे पर ध्यान दियौ। नमस्कार, हम सब कहबै जे टिकटॉक नहीं चलाओ और समय पाबै छियै तऽ टिकटॉक देख लेल जाओ और हमेशा टिकटॉक पर मोबाइल पर ध्यान नहीं देल जाओ। ई सब अहाँ जते देखलिए सब कुछ के अनदेखा कर दियो, ई तऽ मात्र कॉमेडी रह। और जते गोरे छी अहाँ सबके टाइम मिलैया तबे टिकटॉक देखू, नहीं तऽ नहीं। अहाँ सबके जते गोरे के कॉमेडी देखलिए अहाँ ओकरा प्यार दुलार दियो। तऽ नमस्कार सब गोरे के, हमर टीम दिसनसँ और हमरा दिसनसँ हम ई कहि रहल छी कि अहाँ सब जते महिला छियै टिकटॉक चलबै छियै, सब अपन अपन घरमे मतलब उलझन होइत हैत, एहने जेहने भेलै एखन तेहने से नहि होबाक चाही, लेकिन टाइम टेबुल घरके मजबूरी देख कऽ काम करब, टिकटॉक चलायब। नमस्कार।